आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 20 अध्याय के लग में पहुंच गेलहुँ हैं। तहन आजुक दिन हमरा सब एहि 20 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद के देखब। 20 अध्याय में सहस्राब्दी के विषय में जे मसीह यीशु सँ जोड़ि कऽ बतायल गेल अछि, शैतान मनुख आ महाकलेशक कालक संत सब, पुनरुत्थान, धरती और महान उज्जर सिंहासन। दुर्भाग्य सँ बहुत लोक पूर्व में ई सोचैत छलाह जे अध्याय 20 एक महत्वपूर्ण अध्याय नहि अछि, जे सहस्राब्दी के 1000 बरखक काल ओहि बातक एहिठाम पवित्र पोथी में बताओल गेल अछि और ई बात व्यवहारिक रूपे निरस्त कयल गेल अछि। अर्थात बहुत लोक एहि बातक व्यवहारिक रूपे निरस्त कऽ कऽ देखैत छथि। ई तऽ सत्य अछि जे मात्र एहि अध्याय में सहस्राब्दी के विषय में बताओल गेल अछि और ई कालक 1000 बरखक कालक बताओल गेल अछि। अर्थात सहस्राब्दी के काल के 1000 बरखक काल बताओल गेल अछि। अब मंदिर आ तकरा ऊपर बेसी एहिठाम ध्यानक आवश्यकता नहि थिक। सहस्राब्दी में एहिठाम ओहि बातक लेबल गेल अछि जे बात लेटिन शब्द सँ आयल अछि, जकर अर्थ अछि 1000, अर्थात 1000 बरख के काल। 1000 बरख अहाँ एहि बातक बाजि सकै छी। अहाँ ओहि लोकक बजा कऽ ई बातक बता दियौ वा बता सकै छी जे सहस्राब्दीक ऊपर विश्वास नहि करैत छथि। मुदा हम तऽ कहबनि कि जतेक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि, जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि, हुनका सबके 1000 बरखक ऊपर विश्वास रखबाक छनि और ओहि गाथाक ऊपर गप करबाक छनि, किएक तऽ ई महान आशा प्रभु यीशु मसीह लोकक लेल छनि। अध्याय 20 एकटा विभाजन अछि। मुख्य तरह 3 भाग में एहि बातक विभाजित कयल जा सकैछ, अर्थात अध्याय 20 के 3 भाग में बांटल जा सकैछ। पूर्व सहस्राब्दी की विचारधारा ओ मसीह यीशु के अछि। ओ 1000 बरख के बाद प्रभु यीशु औताह आ लोक एहि राज में सुसमाचार के प्रचार प्रसारक कारणे होइत अछि। ई एकटा बड़ उदारवादी नीति अछि आ लोक बड़ तेजी सँ सत्यक दिस घुरि कऽ आबि रहल छथि। तकरा बाद किछु बखान एहि तरहक अछि जे बड़ प्रसिद्ध भऽ गेल अछि आ ई पूर्व सहस्राब्दी के विधा के सहयोग कहैत अछि और ई कथा के सहस्राब्दी के विषय में कहैत अछि, किएक तऽ जे सहस्राब्दी एकटा दोसर प्रकारक के आशाक शब्द अछि आ तकरा जन्म दऽ दैत अछि, किएक तऽ ई अधिकांश भाग में आबि जाइत अछि और एहि बातक ऊपर लोकक विचारधारा कनेक बदलल बदलल लागैत छनि। प्रभु यीशु मसीहक आगमन एहि बातक कहैत अछि। एकर मुख्य कमजोरी ई अछि कि संपूर्ण काल में आत्मिक बना दैत अछि। बहुत लोक सब बातक आत्मिक बना कऽ देखैत छथि। 1000 बरखक आत्मिक कऽ दैत छथि। ई बात संपूर्ण प्रकाशनक पोथी में देखल जा सकैछ। ई तऽ सहस्राब्दी के वर्तमान युग में जोड़ि दैत अछि। सहस्राब्दी के पूर्व जे वाचा अछि तकरा एहिठाम 20 अध्याय में बताओल गेल अछि और एहिठाम एहि बातक आर एहि साहित्यिक विधाक गुणानुवाद कयल गेल अछि। जाहि विषय में बताओल गेल अछि, जाबे धरि ओहिठाम ई बात रचनात्मक नहि भऽ जेतैक ताबे धरि ई बात सत्यापित नहि हेतैक। आब एहिठाम हमरा सबक एकटा उदाहरण देबऽ दिअ। हम चाहै छी जे एकटा उदाहरण अहाँके देब। अध्याय 19 आ तकर 15 में एहि बातक किछु बाजल गेल छल, जहन ई कहल गेल छल जे प्रभु यीशु मसीह आ हुनक मुख सँ दूधारी तरवार निकलैत छनि, तहन मनुख ई सोचैत छथि कि वास्तव में एकटा तरवार हुनका मुख सँ निकलल रहनि। वास्तविक की शाब्दिक रूपेँ ओ तरवार छल जे हुनका मुख सँ निकलैत रहनि। एहि विषय पर बहुत लोग अपन अपन विचार दैत छथिन आ विश्वास करैत छथि जे पवित्र पोथी के एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देबाक चाही जे मसीह के मुख सँ निकसऽ बला तऽ परमेश्वरक वचन अछि। संत पौलुस एहि बातक बड़ स्पष्ट कऽ दैत छथि आरो आत्माक तरवारक लऽ लैत छथि जे परमेश्वरक वचन अछि। इफिसियो पोथी 6 अध्याय तकर 17 पद में एहि बातक स्पष्ट कऽ देबल गेल अछि आर ओहि तरहक निर्देशन अहाँक देबल गेल अछि। हमरा सब ओहि बातक गलत नहि बुझी वा बुझि नहि सकैत छी जाहि बातक ऊपर एहिठाम यूहन्ना कथा कऽ रहल छथि, मुदा अहाँक लग में कोनो बातक लेल आत्मिक विवेचना करबाक जरूरत अछि। जहन अहाँ पवित्र पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं वा हम कऽ रहलहुँ हैं, ई बात रहबाक चाही कि पवित्र पोथी के मुताबिक अर्थात पवित्र पोथी बाइबलक अनुसार एहि बातक बुझबाक अवस्था अछि कि ज्ञानवर्धक बात जे मनुख के हुनक आत्मिक जिंदगी के मजबूत करैत अछि तकरा सोझ रूप में बुझी। अहाँ कोनो बातक अपन विचारक अनुसार पवित्र पोथी के आत्मिक विवेचना नहि बना सकलहुँ हैं, मुदा आजुक दिन में तऽ इएह भऽ रहल अछि आ एहि बातक के प्रचलन आजुक युग में अछि। 1000 बरखक अर्थ अछि 1000 बरख। प्रभु यीशु मसीह 1000 बरखक कालक आरंभ होमय जा रहल अछि, अर्थात ओहि कालक आरंभ होमय जा रहल अछि। ओ काल अबैया अछि। मुदा अध्ययन में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम 20 अध्याय के अध्ययन में एहिठाम यह बात बाजल गेलै जे मसीहक आगमनक बिनु सहस्राब्दीक काल नहि आयत। एहि अध्यायक प्रथम 9 पद सहस्राब्दी के विषय में कहैत अछि आ एहि बातक 6 बेर दोहरियाबैत अछि। आरंभिक कलीसिया एहि बातक बुझैत छलाह जे ओ कतेक नीक छथि जे मानवीय विधाक पर आधारित छथि। ओ तऽ मसीह के 1000 बरखक कालक सहस्राब्दी के रूप में देखैत छलाह। कलीसिया के एकटा परिपक्व संसारक निर्माण ओ करैत छथि आ तहन मसीह यीशु के एहिठाम आबे के ओ देखताह जे सब किछु पूरा पूरी अपन दिशा में अछि। ओ न्याय में अबैया छथि तहन ओ सब बातक देखताह, अर्थात तहन ओ सब बातक लेल युद्ध करताह जे आत्मिक युद्धक दिस इशारा करैत अछि। ई बात बहुत पुरान नहि अछि जे वास्तव में लोक ई विश्वास करैत छलाह जे कलीसिया एहिठाम एकटा नव राजक स्थापना करैत, अर्थात एहि धरतीक ऊपर 1863 ईस्वी में एकटा प्रख्यात व्याख्याता एहि बातक कहैत छलखिन। एहि अभिव्यक्ति के ओ दऽ रहल छलथि। मुदा दोसर तरफ में आजुक दिन में मसीहत बड सर्वविदारक आनंदक कथा थिक। ई बड सभा वाला बात अछि आर ई बड पवित्र शक्ति के बात अछि जे बड तेजी सँ अनुरूप में अपन रूप के प्रदान कऽ रहल अछि। हम अहाँ से बाजब कि जन पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि तहन अहाँक बा हमरा विश्वास करबाक चाही, किएक तऽ जे वचन एहिमे लिखल गेल अछि ओ कोनो मनुख नहि मुदा परमेश्वर के प्रेरणा से लोग लिखने छथि। ओ एहि बातक बड सत्यात्मक बातक देखाबय के जोर देने छथिन। आब हुनका सभक लेल जे सब सहस्राब्दी के पूर्व एहि मानसिकता के वाचा के अपन माथा पर लऽ कऽ राखैत छथि, मन में राखैत छथि, तहन कलीसिया में धूर्तता आबि जाइत अछि, मिथ्यापन आबि जाइत अछि। मुदा ई बात ई आदि सँ लऽ कऽ अखन धरि आबि गेलै जहिया सँ कलीसिया के स्थापना भेल, एहि बातक बाजल जा सकैछ। मुदा अहाँ आजुक दिन में जहन एहि बातक दिस वा ऊपर देखियौ तऽ उदाहरणक लेल ई तऽ ओते के एकटा खराब लोक छल जे एहि बातक अनुकरणात्मक दृष्टिकोण सँ देखने रहैत। ओहि काल में बड साहसिक बात करबाक छल, सब आजुक दिन में नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ जे पोथी के अध्ययन करैत छथिन हुनका पाछाँ शैतान सेहो रहैत छथि आ नीक नीक मनुख के, बहुत मजबूत मनुख के मोन के, हृदय के, देही के कमजोर कऽ दैत अछि। एहि अभिव्यक्ति के देखबाक अछि कि वास्तव में परमेश्वर अहाँक संगे छथि कि नहि। आब जे वास्तविक समागमता अछि तकरा अहाँ देख सकैत छी कि वास्तविक सभ्यता जतऽ उभरलैक, जतऽ दृढ़ भेलैक एहि धरती पर, यूरोपक दिस कने अहाँ ध्यान दियौ, ओतऽ बड सत्यात्मक दृष्टिकोण सँ सभ्यता उभरलैक। मुदा हुनका सभक मन में ओहि सभ्यता के लोकक हृदय में बहुत बात गलत सेहो आबि गेलनि आर ओ एहि बातक बताबऽ लगलाह जे सत्यात्मक वा सत्य पर आधारित नहि अछि। आजुक दिन में एहन बहुत लोक छथि जे एहि विषय पर शंका करैत छथिन आर यह त कथा एहि बातक दिन में अछि। आ एहि तरहक लोग कथा कथित वा यथाकथित यूरोप सभ्यता के बड़ाई करैत छथि, जहन कि वास्तविकता ई थिक कि एहि सभ्यता में बहुत बात एहन अछि जे मसीह के नियमक अनुसार नहि थिक। आर एहि बातक अध्याय में, अर्थात एहि 20 अध्याय में हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हैं। बहुत विद्वान सब एहि बातक पढ़ैत छथि आ देखैत छथि। हमरा सब सेहो तऽ एहि सभ्यता में पढ़ने छी, मुदा एहि में सहस्राब्दी के विषय में किछु नहि बाजल गेल अछि। अर्थात एहि अध्ययन में सहस्राब्दी के राजक विषय में किछु गप नहि अछि। पूर्ण नियमक समस्त संत एहि बातक बतौने रहैत जे दाऊदक वंश अंकुर एक रोज एहि संसारक ऊपर राज करता है। हमरा लोकनि एहि बातक पूर्ण नियमक अध्ययन में देखने छलहुँ हैं। बहुत बरख पहिने एहि बातक बात लोक बतौने रहैत। आब जे कहियो एहि बातक अध्ययन नहि केने छथि, जे ओ अपन अभिव्यक्ति के नहि बता रहल छथि, ई बात तऽ बड सही अछि जे हम तऽ कहियो एहि बातक ऊपर विचार नहि केलहुँ हैं। आब जतेक धर्म वैज्ञानिक छथि ओ तऽ एहि बातक मरम के खोजबाक कोशिश कऽ रहल छथि, मात्र एहि अभिव्यक्ति के प्रकट नहि केने छथि। मुदा आजुक युग में ई सबटा बात परिवर्तित भऽ जाइत अछि, किएक तऽ भविष्यवाणी में बड जीवंत भविष्यवाणी कयल गेल अछि, किएक तऽ एहिमे कोनो तरहक बातक लुका छुपा कऽ वा घटा बढ़ा कऽ नहि बताओल गेल अछि। आ तेसर स्थान पर पुरना नियमक संत सब महाकलेशक कालक आरंभ में ई भऽ जेतैक वा भऽ जाइत अछि, अर्थात हुनका सभक पुनरुत्थान भऽ जाइत छनि। आ जँ ओ सब महाकलेशक कालक आरंभ जीवित काल धरि जीवित नहि रहतैथ, जाहि विषय में एहिठाम हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हैं, किएक तऽ हुनका एहि बातक जानबाक छनि जे सहस्राब्दीक तेल प्रतिज्ञा करऽ पड़तनि, आ मुदा हुनका सभक किछु करबाक आवश्यकता नहि रहतनि। आ जहने महाकलेशक कालक समाप्त भऽ जेतैक, अर्थात जहने महाकलेशक काल समाप्त भऽ जेतैक वा समाप्त भऽ जाइत अछि, तहन ई भऽ जाइत अछि। दानियल एहि बातक स्पष्ट कऽ देने छलाह। दानियलक पोथी 12 अध्याय 1 पद आ 2 पद में ओहि काल में कियाक नामक बड पैघ प्रधानता देवल गेल अछि जे अहाँक जाइत भाईक पक्ष में लेबाक लोल ठाढ़ रहैत छथि, वो उठताह, तहन एहन संकट सब आबि जेतैक वा एहन संकटक समय होइत जेना कोनो जातिक उत्पन्न होबय सँ पहिने अखन धरि नहि आयल अछि। ई बात महाकलेश के कालक दिस इशारा करैत अछि। कहियो नहि कहल जाइत अछि, मुदा ओहि काल में अहाँक लोकक कतेक लोकक नाम परमेश्वरक पोथी में लिखल अछि, ओ बचि निकललाह, अर्थात ओ बचि कऽ निकलताह। आ जे भूमि के नीचा सुतल रहता ओहिमे से बहुत लोग जाग उठताह, कतेक तऽ सदा के लेल, जिंदगी के लेल, और कतेक अपन नाम धराई और सदा धरि अनंत घिनौना ठहरेबाक लेल। दानियलक पोथी तकर 12 अध्याय 1 पद आ 2 पद में एहि बातक बताओल गेल अछि। ई तऽ ओ एहिठाम इसरायली के विषय में गप कऽ रहल छलाह। महाकलेशक काल आ तकर समाप्ति के बाद ई तऽ पुरना नियमक संत के पुनरुत्थानक विषय में कहै छथिन। मात्र प्रभु यीशु मसीह एहि मत के, एहि मंत्रणा के जानैत छथि आ वएह एहि बातक कऽ सकैत छथि। दोसर गप में हम कहब कि मृत्यु में से जियबाक अधिकार मात्र प्रभु यीशु मसीह के लग में छनि, आर किनको लग में अधिकार नहि छनि। मात्र प्रभु के मृतक के जियाबे के अधिकार देवल गेल छनि। देखियो कि यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 21 पद, 25 पद, 28 पद आ 29 पद के एतद हुनका तऽ निश्चित रूपेण एहि उद्देश्यक लेल अयबाक रहतनि वा अयबाक छनि। आर ई चारिम स्थान में महाकलेशक संत सब एहि पुनरुत्थान में शामिल होताह आर ओ मसीह के संगे सहस्राब्दी के काल में राज करताह। अंततोगत्वा सहस्राब्दी के काल तक ई बातक बड सही रीति सँ बतेबाक भार राखैत अछि। ई तऽ ओहि बातक ऊपर अछि आ एहि बात में किछु गलत नहि छल, किएक तऽ परिस्थिति आ समय बदलि नहि सकैत अछि। मनुख तऽ आसक्त छथि, ओ तऽ आसक्त पापी छथि। मनुख पिता सँ अलग भऽ कऽ स्वयं के बहुत बेसी घृणित बना लेने अछि, एतऽ धरि जे सहस्राब्दीक अंत में ओ तऽ एखनो प्रभुक द्रोही छथि। मनुख तऽ अपन हृदय में द्रोही छथि आ मनुखक दुष्ट आ धोखा देबऽ वाला स्वभाव एहि कथाक बड़ सरलताक रूप में प्रस्तुत कऽ दैत अछि। हम कने एहि बातक देखब आ नहि देखी, मुदा ओ एहि सर्वदा देखैत छथि। हमरा सब स्वयं में ठाढ़ नहि रहि सकलहुँ है, मुदा हमरा सब सोचैत छी जे हमरा सब बड़ नीक छी आर हमरा सब बड़ बढ़िया लोक छी। ई हमरा सभक नीक अछि। सहस्राब्दी तऽ ओहि तरहक मनुखक अंतिम परीक्षा अछि। सदा कालक लेल अनंत जिंदगी में प्रवेश करबाक बाद एहि तरहक अवस्था आबि जाइत अछि, एहि तरहक अवस्था जन्म लऽ लैत अछि। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। सहस्राब्दी परमेश्वरक उत्तर अछि हमरा सभक प्रार्थनाक हुनक राज आबैक आ जहन हमरा सभक ई करबाक अछि। दोसर गप में हमरा सभक ई प्रार्थना करबाक जरूरत अछि कि हुनक महान राज आबैक। एहि प्रार्थना के प्रभुक प्रार्थना गलती सँ कहल जाइत अछि। हमरा सब कहैत छी जे हुनक राज आबैक जेना कि स्वर्ग में ओही तरह एहि धरती पर। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 10 पद में एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ई तऽ वह राज अछि जे सहस्राब्दीक रूप में आबि रहल अछि, जे राज एहि धरती पर स्थापित होमय जा रहल अछि आर ई राज सहस्राब्दी कहाबैत अछि। ई तऽ वह राज छल जे दाऊदक देखय के वाचा में बनल गेल रहनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दोसर सामुएलक पोथी 7 अध्याय के 12 पद सँ लऽ कऽ 17 पद में आ तकरा बाद 23 अध्याय के 5 पद में परमेश्वर एकटा वाचा छथि, अर्थात परमेश्वर एकटा वाचा मनुख जातिक संगे बान्हने छथि। आर यह तऽ सहस्राब्दी के राज छल जकरा विषय में भविष्यवाणी कयल गेल छलैक। आ भजन के पोथी में आर भविष्यवक्ता के पोथी सब में सेहो एहि बातक देखाओल गेल अछि। जरमायाक पोथी तकर 23 अध्याय 3 पद सँ लऽ कऽ 8 पद में, जकरियाक पोथी 12 अध्याय के 10 पद में, आ तकरा बाद 14 अध्याय के 21 पद में ई सबटा भविष्यवाणी के बताल गेल अछि जे सहस्राब्दी के विषय में कहैत अछि। हमरा लोकनि सहस्राब्दी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं आर वरिष्ठ भविष्यवक्ता ओहिमे केओ एहि बातक नहि बतौने छथि, मुदा एहि संबंध में केओ की कहैत छथि हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हैं। आ ओ एहि बातक कहैत छथि जे पुरना नियमक समस्त संत एहि राजक विषय में बड स्पष्टता सँ बतौने रहथि। अर्थात सहस्राब्दी के राजक विषय में पुरना नियमक संत सब बहुत बहुत स्पष्टता सँ गप कयने छथि। ई तऽ वह राज अछि, एकटा राज जे एहिठाम आबि रहल अछि, एहिठाम अबैया अछि, आर ओ राज एहिठाम एहि धरती पर आबि रहल अछि। शैतान 1000 बरखक लेल बन कल जेता। आरंभिक पद सब में जे 20 अध्यायक अछि, जे सहस्राब्दी के आगाँ के प्रक्रिया अर्थात क्रियाकलापक विषय में बताबैत अछि। आ पुनः हम एक स्वर्गदूत के स्वर्ग सँ उतरैत देखलहुँ हैं, जिनका हाथ में अथाह कुंडक चाभी आर एकटा बड पैघ जंजीर रहनि। ओ एहि अजगरक अर्थात पुरना साँपक, जे इबलीस और शैतान अछि, पकड़ि के 1000 बरखक लेल बान्हि देलनि। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 1 पद आ 2 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। आ तकरा बाद आर हुनका अथाह कुंड में डालि कऽ बंद कऽ देलनि आर ओहि पर मुहर लगा देलनि, जे ओ 1000 बरख होमऽ धरि जाइत जाइतक लोक सभक पुनः नहि भरमाबैक। तकरा बाद आवश्यक अछि जे ओ कने कालक लेल पुनः खोल देबल जाय। प्रकाशनक पोथी 2 अध्याय के तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। जाबे देर 1000 बरख पूरा नहि भऽ जायत, 1000 बरखक बाद ई पक्का बात अछि जे हुनका किछु दिनक लेल छोड़ि देबल जेतनि। अहाँ ध्यान दियौक जे एहिठाम 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में 1000 बरखक विषय में 2 बेर कहल गेल अछि आर एहि बातक अध्याय 20 में कुल मिला कऽ 6 बेर बाजल गेल अछि। ई तऽ सत्य अछि जे सहस्राब्दी के विषय में मात्र एकटा अध्याय यह थिक जाहि में बड़ स्पष्टताक साथ ई बताओल गेल अछि, लिखल गेल अछि नवा नियम में, मुदा एहि बातक 6 बेर एहिठाम बखान कयल गेल अछि। हम एकटा अंक देख रहल छी, किएक तऽ एहि सब बातक ज्ञान बड़ जरूरी अछि आ ओ कतेक बेर एहि बातक बताओल गेल छैक आ ई बात कतेक बेर एहिठाम कथा के कहैत अछि। एहि बातक विषय में एहिठाम बहुत बेसी बेर बताओल गेल अछि आरो एहि बातक कहल जाइत अछि। एहि बातक 6 बेर एहि पद में कहल गेल छनि। एहिठाम 1000 बरखक विषय में 6 बेर कहल गेल अछि आर एहिठाम रिश्ताक विषय में कहल गेल अछि जे शैतानक विषय में अछि। एहन किछु व्याख्याता सब छथि जे एहि परिप्रेक्ष्य के सहस्राब्दी के बात सँ अलग राखैत छथि। ओ एहि दृश्य के प्रकोपक दिन सँ वर्गीकृत कऽ के देखैत छथि। ई विचारधारा आ ई उद्देश्य गंतव्य सँ बड़ जल्दी फरक करऽ वाला अछि कऽ दैत अछि और एहि काल में शैतानक धरती पर सँ अलग रहता। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि किछु बरखक लेल शैतान के एहि धरती के क्रियाकलाप सँ अलग कऽ देबल गेल छनि। आखिरी में सेहो 3 पद में देखैत छी कि आवश्यक अछि कि कने कालक लेल हुनका पुनः खोलि देबल जेतनि। हुनक अवतरण और शैतानक अनुपस्थिति परिस्थिति के परिवर्तित कऽ देतिक आ अवस्था अन्हार सँ इजोत में आबि जाइत अछि। ओ तऽ एहि युगक परमेश्वर थिकाह। ओ शक्ति के राजकुमार और हवाक ऊपर नियंत्रण राखैत छथि आ हुनक शक्ति आ संसारक ऊपर हुनक प्रभु में बहुत बेसी अछि। आ ई बात कोनो कंप्यूटरक जोड़ घटाव में अलग नहि कयल जा सकैछ। अर्थात एहि घटनाक घटबाक अछि सहस्राब्दी के दिस लऽ जाइत अछि। आब जे हुनका संगे कमौताह आ सहस्राब्दी में प्रवेश करताह। एतद हमरा सब देखे छी जे शैतानक संबंध एहि तरह एहिठाम एहि धरती पर ओहि काल में कने कमजोर भऽ जेतैक। यह बात बुझबाक जरूरत थिक। आब हम अहाँ से विदा लेब, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर काल भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन